समझी उसको नहि बजतै आ हमहूँ की कर आइ नीके लगतै सुतैमे आ एको रत्ती फोप थाप नहि चलै छै ठण्डो तते लगै छै ने गे बाप घुस घुस को ना समझी के my सब के ये समैद छिया छिया बाप गो लाजो नहि छै गो कोना के चलि एलै गो छी के ए तऽ एक आदमी पर एकटा लाइक जरूर कए देबै अरे समझी तऽ ओतै सुतल छै हँ हमर बच्चा गाड़ियोमे छै भना सुतल छै अरे पेट भरता ने कतौ कतौ से कतौ चलि आबै छै एक दिन नहि रहै छै एक दिन गेला फेर भोरेमे चलि आबै छै हमरा छै भना सुतल छै घरो खुलिए छै घर लगा दी धानो के बड़ा एकदम छै ने गाड़ियोमे सुति रहबै करना कर लो अच्छा देलकै हम मच्छर होइ छै और घर तर बंद कए देलकै मच्छर के रास्ता भेटै नहि अब कतऽ जाकऽ हम सुतबै सब घर घर सुति रहलै तब तो मच्छर एखन बड पड़लक केने छै धए कऽ एकदम से टट्टी कोन एकदम से ये ऐ ओने घुसको नहीं है ने सुतबा भैरा जगले रिया समझै कतऽ सुतल छै ओने बस आप सुतल छी ले ले तब सुत हम पहिले पेशाब कए कऽ आबै छी ले तब सुत सच नहीं है कहि देलै बढ़िया बिस्तर ओ हम की करब छोड़ि देलियै ओ इतना मुर्खा थोसर तक या लगल जे आ फेर हम नीचामे बढ़िया बिस्तर उठेना खोजी दए दियै बरंडा पर के राखि देलियै समधिन के देखै छियै समधि एकदमसँ फोप काटै छै आइ केना कऽ छै आ से पड़ल छै एको रति फोप काट तोप काट नहि देखै छी थाकल छै भैसा समझी उसको नहि बजतै आ हमहूँ की कर आइ नीके लगतै सुतैमे आ एको रति फोप थाप नहि चलै छै ठण्डो तते लगै छै ने गे बाप घुस घुस को ना समझी के my सब के ये समैद छिया छिया बाप गो लाजो नहीं छै गो कोना के चलि एलै गो छी के के? आ नहि देखै छै आदमी के अरे तोरी छिया गो बाबू सब रहू रहू ओना कथी लए छटफटाइ छी ले ले आब तऽ कतऽ जाइ छी? लाठी ताठी सब चीज एहिमे रहियो हैं छिया ने ने कतऽ बाजम से कह देलहुँ कथी भेलै से अन्न नहि सुझैया छिया लाज तऽ मरि गेलियै हम हे, छी बूढ़ो मछे लाबै छियै बूढ़ो आलै छी ने हैं बुझै नहि छियै जे हमरा ओहिठिना कल नहि होइ छलै तैयो छटफटा कऽ चलि गेली बाप रे बाप कहै छी वैसा ओकरो कोन कोनी कखनी के चलि आबै छै हमरा देखलियै घरमे सुतल आ तुरत कोन दर हम वही ने पीछे ठिना सुतल छियै ऊपर तऽ नहि चलि एलै गम के नहि था पाप आ हम क्या नहि गेलियै हमरा कोनो था नहि आ समझी देखते तऽ की कहते या नहि कहते हे बाप अरे बाप रे बाप भारी गलती भेल आब की करबै तब नहि बुझलमे तऽ कहै छै बहुत बढ़िआँ तैयो हम आब सुति रहै छी आब जे हइ कहै से तऽ हेबे कर आब की कर आह जय भगवान आब हाँ बाप रे बाप लेटो त ओना घुसकू करे ओना घुसकू ओना घुसकू ए हाँ तो जीवन क्या क्या है ए हाँ हाँ देखो कूद के लगा ऊपर सब दी हो ए सब दी केहन आदमी छियै यौ कुछ बुझै छै मनुष्य छियै कि जानवर दिमाग खराब जे अहाँ सुतल रहियै ओहिमे अखनी तऽ हमर कोढ़े तोड़ि दै छियै आ चढ़ि लै छियै ऊपरसँ धर धर दै चल जाइ छियै एते भारी आदमी आ बुझलियै ने जे समधी सुतल छै तऽ अहाँ अहाँ रहियै ने ओसरा सुतल यऽ मच्छर काटलक तब हम भागि कऽ एलियै एहिठिना कखनी एलियै अहाँ अहाँ कखनी एलियै अहाँ सुतल रहियै ने एहिठिना सुतल रहियै ने हम गेलियै पेशाब करै लए टॉयलेट आ तब हम समझी नहि आयल समझी अहाँ कखनी एक बीच में चले समझी नहीं है ना ए ना खाना खाइए ते रही ना रही ना सुतल रही तो हम तऽ कहलियै समधीन छी ए बाबा हम हमरा कोढ़ तोड़ दै छियै एते भारी आदमी देह पर चढ़ लेलियै अहाँ की कहलियै समझिनिये छियै बजना चाही ने बाजतै खाना के हम तऽ बुझलियै जे भाई सब ले सुधरो सुधरो अरे तोरी माँ। बदना तऽ साँझ सब कहलियै ओसरे पर सुतबै एना तेना। ये कहाँ के जगह छोड़ के सुत गो बाप जाने है तोड़ देती अखनी। ले सुतू। आ नहीं जाओ ना। सुतू तऽ। हाँ, दो, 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 फोन कर दे। हाँ, वाह। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।